सार के कहि देने छलियै ई मोबिल मुँह वाला के ई गाड़ी हमर नहि लऽ जो, नहि लऽ जो तऽ नहि हौ भैया, तुरते चलि एबै, तुरते चलि एबै। मूड तऽ अखन एते खराब है ना, सार पकड़े तक गर्दन मुड़े जकाँ ऐंठ देबै। हमरा अपने जरूरी है अखन तक गाड़ी लगने, बाप के गाड़ी है। आइके बाद जे कहियो गाड़ी मंगल तऽ सार बत्तीसो दाँत झाड़ि देबै। बिजली काकी, ए एम्हर कतऽ गेल छलही? गेल छलियै मुखिया लग। ए बुझि गेलियौ, बुझि गेलियौ, तू कैला गेल छलही मुखिया जी लग। आगे काकी सुनलियौ कहान तोहर बेटा छोट बड़न जरे बियाह कर लेलकौ। अरे शिवा, जब तू सबटा बात जानिते छी तऽ कैला घाव पर नमक छड़कै छी? तऽ कहियौ नहि, बड तोरा अपना बेटा पर घमंड छलौ कि हमर छोटका बेटा सन के पूरे गांव में ककरो बेटे नहीं है, आ देखियो उ बेटा की केलकौ, नाक कटवा देलकौ कि नहि? रे शिवा, ओते ना हमरा ताना नहीं मार, केकर घर भल छै ना से हमहूँ जानै छियै, ओते तोरा सिखाबे के जरूरी नहीं पड़तै। गे तब लोग कहे कि जौरी जरि गेलै ऐठन नहीं गेलै, अभियो ओहने रुआ भौ हैं तोरे जका, तोरे बेटा जका हमरो बेटा भाई बहिन छोट बारना से बियाह कल के जब पैसा से तू लाज होइया हमरा। नहीं हमरा जुआनी में शांतिर भी कम भेलै आ नहीं बुढ़ापा में, बुझलिही कि नहीं? आ हमर बेटा है, हमर बेटा बियाह कइए लेलकै तो ओकरा जगह तू कमा के खिएबही? कहलक तऽ हमर बेटा ओकरा कमा के खिएतै ना, कहलक तऽ हम अपना घर नहीं टपा देबै, जते कहलकै ओते लऽ के रहतै। ई चीज जे है ने दोसर के सिखबिहे, शिवा के नहीं सिखबी। अखनी नया होते ना बहे छै ने, आ देखबो कि ने 6 महीना नहीं बीततो आ उठा पुठा के घर में लऽ आबे। हम नहीं कोनो जानै छी ई बात। शिवा तू हो अच्छा से जानै छी जे बिजली एक बोलिया है, जे एक बेर कह दै छै सेहे करै छै। आ उ धोछिया ही बेटी जे कह सोचलकै जे हमरा बेटा से बियाह कऽ लेलकै ओकरा घर में रानी बनि कऽ रहब, उ सपना हम कहियो पूरा होय देवला नहीं छियै। हाँ हाँ देखबो, देखबो, हमहूँ देखबो, एही गाँव में हम रहब, कोनो हम विदेश नहीं चलि जायब। आ हमहूँ नहीं जाइ छियै विदेश, आ गाम छोड़ि कऽ नहीं भागल जाइ छियै, दुनू नेन पसारि कऽ देख लिह। देखबो, हमहूँ एही गाँव में रहब, कोनो हम मरि नहीं जायब आ विदेश नहीं चलि जायब। अच्छा जो देख लिह दुनू नेन पसारि कऽ। हमर तऽ बेटा भऽ गेलै कुपातर, जकरा सबके औकात नहीं छलै खार होइके से आदमी सब आब हमरा से जवान चलबऽ लगलै, तऽ करबै कथी? सबके दिन दुनिया घूरै छै रे बौआ। आब कहू, आप खुश छी ने? आब कानूनो हिसाब से अपने दुनू गोरा पति पत्नी भऽ गेलियै। हाँ ये हम खुश छियै। देखियौ दुनूके राजी खुशी छलियै तऽ केना चटे काम भऽ गेलै। आब जेबै घरो तऽ अहाँके माय कथी करि लेतै? कुछो नहि करऽ सकतै, अपनेबे करतै। यौ अहाँ जे जे कहली से से कैली कि नहि? अहाँ कहली चलू कोर्ट मैरिज करू, पहिले कोर्ट मैरिज करै एली। मायके टेंशन अहाँ नहि लू, मायके बात हम कहियो नहि मानबै, बुझलियै? अहाँ जे कहबै हम ओतने करब। देखियौ आब अपना और घर चलू, बुझलियै ने? गाँव के लोक ने घर के लोग कुछो कर सकते, डिठेदानी चलू दुनू प्राणी। अच्छा चलू, लेकिन अहाँ सही दिमाग हमरा दे। आब ई कागज लेके जे जबै वहाँ कभी कोर्ट मैरिज के लिए तऽ गाँव के आदमी हो चाहे घर के आदमी हो, हमरा कथू न करे सकते, बुझलियै? चलू चलू। आब डायरेक्ट घर ही चलै छी एके बेरी की? हाँ स्टार्ट करू गाड़ी। कथी भऽ गेलै? गाड़ी के समस्या है बुझलियै, देखाबे पर चलू रस्ते में ओनी देखाबे। आहा बैठू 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 बैठली। छी दीदी? कनिया ई रोड ने छलो, बोतल लागि गेल कचरा सब, उहे सफा करै छलियै। दीदी अहाँ जोरे जरूरी बात करे के छलै, चलू ने ओतऽ बैस कऽ बतियाइ छी कनी। कोन बात एना करे के? बैसू यहाँ। कह ने कनिया, कथी कहै छला? खाना बनि गेल ह? हाँ दीदी खाना बनि गेलै। सुनू ने दीदी कथी कहै छी, मायके बातसँ अपना सब नहि चलू, जे हम कहै छी से करू। हे कनिया तू कथी कहै चाहै छ? सब सब खोल के कह ने, कोन बात हो? ये दीदी माय कैला ओना नाकर नौकर करी से बुझलियै ये यहाँ? माय तऽ है दहेज के भूखल, अपना और कैला छोटकी दियादनी से झगड़ा करब, मेले कऽ कऽ रहब। हे कनिया हम कहाँ कहै छी झगड़ा लड़ाई करबे? आइ ओ तऽ घरे तऽ नहीं आयल अभी ने, घरे अती तब ने। ये दीदी बियाह शादी कयने है तऽ आइ निकालि आबही पड़तै। बम बम तऽ कमाइ के रकम जानी नहीं से कमा कऽ ओनिये जीवन बिता लेतै। कहियो अयतै तऽ कनिये में हाँ ने हाँ मिलायब, कभी हाँ रह दियौ, आब कथी करबै नहि करबै से कहि कऽ माय के बात में नहीं चलऽ के, अपना सब अपना बात में चलब आ कनिया के राखि लेब। आए कनिया माय जनती तऽ कथी कहते? आइ माय जनती तऽ कथी करते? माय के तऽ 2 दिन के जिंदगी नहीं है, आ हमरा अहाँ के दियादनी में झगड़ा लगा देता, मरि जेतै आ उ चलि जायत। देखा कनिया केहनो है नहीं तो माय अभी घर के गार्जियन है, एकरे बात पर चले पड़तो। जहिया मर जते अपना अपना हिसाब पर सब कोई चलिहा। अहाँ तऽ दीदी हरदम माइया माइया करैत रहै छी। उ कोनो हमर जन्म देन है से हम ओकरासँ डरिएबै? उ जन्म देबा वाला माय है? आइ कहू तऽ केहनो है तऽ उ साउसे है हमरा अहाँके, बुझलियै कि नहि? आ बम बम दिया सुनै छी आ बेस दिन बहरा नहि रहतै, आइ निकालि घरे आबऽ वाला है। ये दीदी बम बम दिया सुनलियै आइ काल्हिमे आबऽ वाला है, कखन तो उ आबऽ सकैया। आया कनिया वो बात के कहलको तोरा? कतऽ से मालूम चल रहा? सुनबे कैलियै दीदी, ये के ने के बजते रहै नहि। कनिया हम कथी कहै छियो, अभी दुनू प्राणी नहीं एतै तऽ ठीक रहतै, कैलाकि एना तू माहौल गरमाइले है आ कहूँ घरे एतै तऽ कोनो घटना नहीं घटि जाए, वैसे हमरा डर लगी हवा। हौ न दीदी चलि अयतै तऽ आब कथी करबै? आ एबे करतै ने तऽ हमरा अहाँके मिथिलाञ्चलमे जे विधि व्यवहार होइ है से स्वागत करबै कनियाके, कैला कुहेला करबै, बुझलियै कि नहि? तऽ होतै दीदी चलू अहाँ घर अङ्गना सफा कऽ लू, हमहूँ जाइ छी खेत दिसन घास भूसा करै लए। चल कनिया। दिया गए बाहु बाहु कते रौदा है से नहीं जान। जेहो घर में रहै छल तऽ कनी गोराइ छी, सेहो बाध बनाबऽ पड़ी है तऽ करिया झामर हम भऽ जायब। हमरा नहीं बुझाइ से आब हम उज्जर होइवला छी। एक तऽ केहन घर ने बियाह शादी भऽ गेल से धरा कऽ ने बुढ़िया चंडालनी, नहि जे बाध बन करबै आ नहि जे घास भूसा लाइएबै तऽ खाइ नहि देतै, बुझाइए खाइ लए अन्न पचऽ नहि देतै, कथी करू से नहि जान। जा एकरा कथी भेलै पत्रिका के टेंशन में बुझाइए, जाइ छी पूछै ला कथी भेलै नहि भेलै। पत्रिका हाँ भौजी। कथी भेल गा, केना एते टेंशन में बैसल छियै? ये भौजी की कहू, हमर बाबू मारलक हमरा। अहाँके बाबू मारलक? कैला मारलक? ये देखी तऽ जर जवान बेटी पर हाथ उठेतै एना, कैला मारलक से तऽ कनी कहू हमरा। लू भौजी अहाँ सुनऽ चाहै छी नहि तऽ लू सुनू। गए तोरा मोबाइल देन चुके ले, विश्वासघात कर ले। तू पढ़े लिखे वाला समय में तू बतिया छी, केकरा से बतिया छी? ओ कहाँ ककरो से बतिया छलियै, साथी से तऽ बतिया छलियै। सुन ले तोहर हम बाप छी, तोरा मोबाइल देन छलियो ऑनलाइन पढ़ते, लेकिन ओकर तू गलत फायदा उठाबे लगलही। तू हमरा चिन्है नहीं छी हम कोन टाइप के आदमी छियै, हम खुंडी खुंडी काटि कऽ आ घर में गाड़ि देबो, केकरो पता नहीं चलते। ला चुपचाप मोबाइल ला। ना बाबू आज से नहीं ककरो से बतिया। फेन तू बैठते छे? एक बेर तोरा पर विश्वास कर देख, तू विश्वासघात कर तू हमरा। लेकिन एकटा बात और ध्यान रखिए कि आज के बाद तोरा घर से निकलना मुश्किल हो, घर के अलावा तू कतौ नहीं जा सकै छे। अगर कतौ गेल है तो हमरा से पूछ लिहे, अगर बिना पूछल गेल है बिसरि जेबो कि तू हमर बेटी छे। अच्छा ठीक। भाग तू हमरा नजर के सामने से गेलै से। की सोच के एकरा हम मोबाइल देने छलियै, की करऽ लगली? तो संजोग नीक छलै जे हम अपना नजर से देख लेलियै। बाप रे ई तऽ पूरे हमर इज्जत प्रतिष्ठा डुबा कऽ छोड़तै। आइए बौआ अहूँ केहन छै? बाते करऽ के छल तऽ लोक चोरा के बात करी ने बाप से। ये भौजी हम नहीं जानलिए, से सुनि लेते हमर बाबू, चोरा के ओ सुनि लेलकै। आब केना के ओकरा से बात होतै क्या नहीं। ये बौआ अहाँ बाते करऽ के टेंशन लै छी, लोक के एगो भौजाई होई ने से साथी जकाँ रही। अहाँ जे ई उमेर में ई काम कर छियै, एहने हमहूँ बतियाइ छलियै आ ई रास्ता से गुजरल छियै। आ यहाँ बात करे के टेंशन नहीं लू एको रत्ती, हम अहाँके बात करा देब, अहाँ मोबाइल सोबाइल के टेंशन नहीं लेब। आइए भौजी सच में हमरा बात करा देबै? ये बौआ केहन बात करै छी, बात नहीं करा देब तऽ देखियौ केओ लव करे है तऽ ओकरा दूर नहीं करऽ चाही। हम अहाँके छी ने, हम अहाँके सपोर्ट करब। भौजी हमरा बात करा देब, नहीं तऽ हमरा बाबूके पता नहीं चलक चाही, नहीं तऽ हमरा मारि देतै। ये बौआ केहन बात करै छी, हमरा कहऽ के जे रहिती अहाँ बाबूके तऽ हम थोड़ी अहाँके सपोर्ट करती, कहू तऽ। लो तऽ भौजी हम जाइ छी, कनी देरमे आबै छी। हाँ होते बुआ, जाओ जाओ, हमरो काम उम करे के, अहाँके जब भी जब भी बतिया के मन हो तऽ अहाँ हमरा घरे चलि आयब। जाओ हमहूँ जाइ छी काम करे ला। लोक के बेटी उड़ रहो आ लोक के बहिन उड़ रहो, हमरा तऽ एने नीके लगैए, भने लोक के पगड़ी गिरी, ओहिसँ हमरा कोन मतलब। जाइ छी अपन काम करऽ।